हर हर महादेव। श्रावण मास के बारे में एकटा प्रश्न अबैत रहैया जे श्रावण मास कहियासँ कहिया तक छै। किछु गोटे अलग तरहसँ पकड़ै छथि, किछु गोटे अलग तरहसँ पकड़ै छथि। संचार तन्त्रके युग भऽ गेलैए, पूरा ग्लोबल युग छै ई। तऽ एहिमे सोशल मीडिया पर आबैत रहै छै, केओ किछु देखबै छै जे अहिया एहि तारीखसँ एहि तारीख तक श्रावण अछि, केओ देखबै छै एहि तारीखसँ एहि तारीख तक श्रावण अछि। खास कऽ श्रावणमे शिवजीके पूजा आओर सोमवारी सोमव्रतके विशेष प्रचलन अछि। तऽ आइ हम ई साओन मास के कहियासँ पकड़ैत अछि ताहिके बारेमे बतबऽ एलहुँ हँ। देखियौ, हम पिछला वीडियोमे कहने रही, एहि बेर खास कऽ एकटा आओर विशेष बात छै जे मलमास भऽ गेल छै, अधिक मास श्रावणे महीनामे, तऽ तैँ एहि बेर श्रावण महीना विशेष दिनके छै। तऽ एहि बेर लोकके आओर विशेष जिज्ञासा छनि, यानि एक मान्यताके अनुसार विशेष दिनसँ छै, एक दूटा मान्यताके अनुसार, किछु मान्यताके अनुसार कमे दिनके छै। तऽ एहि बेर लोकके आर विशेष रूपसँ जिज्ञासा छै। तऽ कहने रही पहिले जे मुख्य रूपसँ जे प्रचलित महीना छै से दू तरीकासँ महीनाके प्रचलन छै, एकटा चान्द्र मास आ एकटा सौर मास। तऽ सौर मास जे भेल ओ संक्रान्तिके हिसाबसँ पकड़ल जाइ छै, आ चान्द्र मास पूर्णिमा अमावस्या आदिके अनुसार। सौर महीना भेलै। अहाँ सब संक्रान्तिके जखन चर्चा होइ छै तऽ मूल रूपसँ एकटा संक्रान्ति बुझैत हेबै विशेष लोक। ओना जे ज्ञानी छथि, जिनका जे अध्ययन केने छथि, तिनका तऽ सभटा पते छनि, लेकिन संक्रान्तिके चर्चा होइत देरी मकर संक्रान्ति, तिला संक्रान्ति लोक बुझै छथिन आ कहै छथिन माघ महीना एलै। तऽ ई जे तिला संक्रान्ति आ ई जे माघ महीना, ई संक्रान्तिके हिसाबसँ पकड़ै छै। तऽ खाली मकरे टा नहि, राशि अहाँ सबके बुझल हैत, मेघ राशिसँ मीन राशि तक 12 टा राशि छै, तहिना 12 टा महीना छै। तऽ सब राशिके हिसाबसँ सौर महीनाके गिनती ओ राशिके हिसाबसँ छै। जेना मेघ संक्रान्ति राशिके प्रथम राशि जे मेघ राशि, तऽ मेघ संक्रान्ति जाहि महीनामे होइ छै ओहि महीनाके बैसाख महीना कहल जाइ छै। वृषभ संक्रान्ति जेठ महीना कहबै छै। मिथुन संक्रान्ति अखाढ़ महीना कहबै छै। कर्क संक्रान्ति श्रावण महीना कहबै छै। तहिना सिंह संक्रान्ति भादव महीना कहबै छै। कन्या संक्रान्ति आश्विन महीना कहबै छै। तुला संक्रान्ति कार्तिक महीना कहबै छै। वृश्चिक संक्रान्ति अगहन महीना कहबै छै। धनु संक्रान्ति पूस महीना कहबै छै। धनु संक्रान्ति केओ केओ धनुर्मास कहै छियै पूस महीनाके, तऽ वएह धनु संक्रान्ति पूस महीना कहबै छै। आर धनुके बाद मकर संक्रान्ति भेलै माघ महीना, ओकर बाद कुम्भ संक्रान्ति भेलै फागुन महीना, आर ओकर बाद मीन संक्रान्ति भेलै चैत महीना। तऽ एकटा ई संक्रान्तिके हिसाबसँ सौर मास भेल। दोसर चांद्र महीना कहलहुँ हेँ, तऽ पूरा भारतवर्षमे चांद्र महीना जे छै से दू प्रकारसँ पकड़ल जाइ छै। एकटाके कहै छै पौर्णिमांत, जेकि पूर्णिमामे अन्त होइ छै, आ एकटा कहै छै अमान्त, यानि अमावस्याके अन्त होइ छै। तऽ अपना सब दिस मने उत्तर भारतमे पौर्णिमान्त महीना जे छै चाँद्र महीना से पकड़ल जाइ छै, आर दक्षिण भारतमे अमान्त जे महीना अछि से पकड़ल जाइत अछि। महाराष्ट्र आदिमे सेहो अमान्त पकड़ै छै। तऽ ताहिके लऽ कऽ तीन प्रकारसँ श्रावण महीनाके गिनती होइए। तऽ तीन प्रकारसँ जे श्रावण महीनाके गिनती होइए, तऽ अपना सब दिस पूर्णिमा जहन समाप्त भेलै आर कृष्ण पक्ष शुरू होइ छै, तऽ कृष्ण पक्षसँ अपना सब दिस महीना बदलि जाइ छै आओर कृष्ण पक्ष पूरा पक्ष भेल आ ओकर बाद शुक्ल पक्ष पूरा पक्ष भेल, यानि पूर्णिमाके अन्त। पौर्णिमान्त कहलहुँ तऽ वएह कृष्ण पक्षके प्रतिपदासँ शुरू भऽ कऽ पूरा कृष्ण पक्ष, यानि कृष्ण पक्षके प्रतिपदासँ अमावस्या तक, आ ओकर बाद पूर्णिमाके प्रतिपदासँ मतलब शुक्ल पक्षके प्रतिपदासँ पूर्णिमा तक, यानि पूर्णिमाके पौर्णिमान्त मतलब पूर्णिमाके खतम होइ छै, फेर आगा महीना दोसर महीना कृष्ण पक्षसँ शुरू होइ छै। आर जे अमान्त महीना भेल ओ जेम्हर मतलब दक्षिण भारतमे महाराष्ट्र सब दिस अमान्त महीना मानल जाइ छै, तऽ ओ जे ओकर जे शुरुआत छै से शुक्ल पक्षके प्रतिपदासँ शुरुआत हेतै, यानि शुक्ल पक्षके प्रतिपदासँ पूर्णिमा तक 15 दिन, आ ओकर बाद कृष्ण पक्षके प्रतिपदासँ अमावस्या तक। देखियौ, ओना जे ज्योतिषमे गिनती छै महीनाके, ओ अहिना गिनती छै जे शुक्ल पक्षके मतलब अमावस्या भेलै, अमावस्याके 30 गिनाइ छै, तऽ अमावस्याके बाद शुक्ल पक्षके प्रतिपदा होइ छै, ओ 1सँ शुरू होइ छै आ पूर्णिमा तक 15 भेलै, आ ओकर बाद जे कृष्ण पक्ष शुरू होइ छै, कृष्ण पक्षके प्रतिपदा ओ 16 कहाइ छै, तखने 16 17 18 कऽ कऽ जे अमावस्या होइए ओ 30 कहाइए। लेकिन ई मान्यता पकड़ल गेल है अपन जे उत्तर भारतीय सब पौर्णिमांत वाला पकड़ै छथि, आर दक्षिण भारतीय आर एम्हर महाराष्ट्र आदि सब अमान्त पकड़ै छथि। तऽ ताहि कारण तीन प्रकारसँ श्रावण भेलै। एहि बेर श्रावणेमे अधिक मास पड़ि रहल छै, मलमास पड़ि रहल छै, तऽ एहि बेर जे श्रावण अइ उत्तर भारतमे, यानि जे पौर्णिमान्त चान्द्र मास पकड़ै छथि, ओ 4 जुलाइसँ शुरू भऽ कऽ 31 अगस्त तक हेतै उत्तर भारतवला। यानि 4 जुलाइसँ शुरू भेलैए, यानि जकरा प्रथम श्रावण कृष्ण पक्ष कहबै एहि बेर अधिक मासके कारण, तऽ ओ 4 जुलाइसँ शुरू भेलै। प्रथम श्रावण कृष्ण पक्ष जे भेल ओ पूरा शुद्ध पक्ष छै, तकर बाद दूटा पक्ष यानि शुक्ल पक्ष आर कृष्ण पक्ष, ई दूटा पक्ष ओकर बाद अहाँके ओ मलमास भऽ जाइ छै, आर ओकर बाद फेर यानि 4 जुलाइसँ 31 अगस्त तक, यानि अपना सब दिस, अपना सब दिस कहलहुँ उत्तर भारतमे चान्द्र मासके हिसाबसँ एकटा ओ श्रावण ओ पकड़ेतै। तऽ एहिठमा 4 जुलाइसँ 31 अगस्त लगभग 1 महीना 27 दिन यानि 2 महीनाके लगभग भऽ जाइए, ठीक। लेकिन अपने सब दिस तऽ ओहिके हिसाबसँ तऽ 4 जुलाइके शुरू भऽ गेल, 4 जुलाई 2023 ईस्वीके श्रावण शुरू भऽ गेल अछि, आर पहिल सोम जे हैत ओ 10 जुलाइके पहिल सोम हैत। तऽ ओहिके हिसाबसँ जे सोम जे पड़ै छै एहिबेर, से एकटा 10 जुलाइके, फेर 17 जुलाइके, फेर 24 जुलाइके, फेर 31 जुलाइके, यानी जुलाइमे 4टा, आ फेर आगाँ 7 जुलाई, 14 जुलाई, 21 जुलाई आ 28 जुलाई, यानी 4 आ 4 8टा कुल सोम 4 जुलाइसँ 31 अगस्तके बीचमे पकड़तै, जे पूर्णिमाके हिसाबसँ सोमवारी करै छी तिनका। आओर ओ श्रावण 4 जुलाइसँ 31 अगस्त तक श्रावण रहतै। लेकिन अपना सब दिस मिथिलामे बहुत लोग संक्रांतिके हिसाबसँ पकड़ै छथि, आओर पकड़बोके चाही संक्रांतियोके हिसाबसँ। महीना जे छै से संक्रांतिक जतेक मंगल कार्य या शुभ कार्यक मुहूर्त सब छै, सबटा संक्रांतिके हिसाबसँ ओ मुहूर्त सब धयल जाइ छै। अहाँ सब सत्यनारायण भगवान पूजोमे देखने हेबै, मतलब जो महीनाके वर्णन छै मासे मास संक्रांति, मतलब संक्रांतिएके ओहिमे ओ छै। तऽ अपना सब दिस संक्रांति, तऽ संक्रांतिके हिसाबसँ जे पकड़ै छथि तऽ से तिनका लेल मात्र ओहिना एके महीना, यानी 17 जुलाइसँ 18 अगस्त श्रावण रहती। जे संक्रांतिके हिसाबसँ पकड़ता हुनका 17 जुलाइसँ 18 अगस्त तक, यानी एक महीना मात्र संक्रांति छै हुनका लेल। ई जे अधिक मासे मलेमास अछि से एहिठमा संक्रांतिवलामे प्रभावकारी नहि हेतै। तऽ हुनका 17 जुलाइके से सोमे छै, तऽ 17 जुलाई, 24 जुलाई, 31 जुलाई आ 7 अगस्त आ 14 अगस्त, ई 2 2 4 5, पाँचेटा सोम जे संक्रांतिके हिसाबसँ पकड़ता तिनका श्रावणमे 5टा सोम छै। आओर जे अमांत अमावस्या के हिसाब से जेम्हर, यानी दक्षिण भारत में महाराष्ट्र आदि में जेम्हर अमावस्या के हिसाब से श्रावण पकड़ाइ छै, तो ओ श्रावण कहिया शुरू हैत? तो ओ श्रावण एहि बेर 18 जुलाई से शुरू हेतै। किया तऽ ओ अमान्त होइ छै, तब पूर्णिमा के प्रातसँ शुरू होइ छै। तऽ कहलहुँ जे पहिल पक्ष जे छै प्रथम श्रावण कृष्ण पक्ष, आर ओकर बाद जे प्रथम श्रावण शुक्ल पक्ष जे हेतै, यानी अमावस्याके बाद प्रथम श्रावण शुक्ल पक्ष, ओतऽसँ हुनकर सभक श्रावण हेतनि। तऽ ओ जे छै से अमान्तवला 18 जुलाइसँ शुरू हेतै आ ओ 15 सितम्बर क तक रहतै। ओ 15 सितम्बर तक श्रावण रहतै, यानी भादव, अपना सबके भादवके जे कृष्ण पक्ष कहै छियै, ओ एहिठमा जे अमान्तसँ मानै छथि से ओ श्रावणे हुनका रहतनि, किएक तऽ ओ प्रतिपदासँ शुरुए होइ छै, यानि शुक्ल पक्षक प्रतिपदासँ शुरू होइ छै। तऽ 15 दिन ओ रहलै पूर्णिमावला, मतलब इजोरियाके पक्ष, आ ओकर बाद कृष्ण पक्षके प्रतिपदा, जेकि अपना सबके हिसाबसँ पूर्णिमावला जे मानै छियै तऽ ओ भादव भऽ जाइ छै। यानि एक पखवाड़ाके अन्तर ई उत्तर भारत दक्षिण भारत दिस पौर्णिमान्त आओर अमान्त वलामे भऽ जाइ छै। तऽ तैँ दक्षिण भारतमे आओर एम्हर सङ्गे महाराष्ट्र सब दिस जे श्रावण हैत ओ श्रावण 18 जुलाइसँ शुरू हैत। 18 जुलाइसँ शुरू भऽ कऽ 15 सितम्बर तक ओ श्रावण हैत, आर ताहिमे जे सोम पड़तै से 24 जुलाइसँ सोम पड़तै। तऽ एकटा 24 जुलाई आ 31 जुलाई जुलाइमे भऽ गेलै। अगस्तमे 7, 14, यानी 7 अगस्त, 14 अगस्त, 21 अगस्त आ 28 अगस्त, आ सितम्बरमे 4 सितम्बर आ 11 सितम्बर। तऽ पूरा भारतवर्षक जँ साउन मासक श्रावण मासक जँ गणना करब तऽ ई बुझू जे 4 जुलाइसँ श्रावण शुरू भेल आओर 15 सितम्बर तक श्रावण रहत। ई हम पूरा भारतवर्षके परिप्रेक्ष्यमे कहै छी। मान्यता बता देलहुँ जे चान्द्र मासके हिसाबसँ पौर्णिमान्तके हिसाबसँ मांगै छी मानै छी से ताहि हिसाबसँ पकड़ू, जे अमान्त हिसाबसँ मानै छथि से ताहि हिसाबसँ पकड़ता, आ जे संक्रान्ति हिसाबसँ मानै छथि से ताहि हिसाबसँ पकड़ता। तऽ मिथिलामे ओना तऽ आब देखा देखी वएह जे पौर्णिमान्त अछि वएह बेसी आदमी करै छथि, तऽ ओ पौर्णिमान्तवला 4 जुलाइसँ 31 अगस्त तक रहतै। आओर मिथिलामे संक्रान्तिके हिसाबसँ जे श्रावण मानै छथि तिनका लेल 17 जुलाइसँ 18 अगस्त तक रहतनि। आर एम्हर दक्षिण भारतमे आर पश्चिम दिस एम्हर महाराष्ट्र दिस जे श्रावण पकड़ै छै अमान्तके हिसाबसँ तिनका 18 जुलाइसँ 15 सितम्बर तक श्रावण रहतै। आओर सभक जे बीचमे जे सोम अबै छै से सोम पकड़ायत। तऽ हम आशा करै छी जे थोड़ेक विस्तारसँ अहाँ सबके ई साउनके बारेमे श्रावणके बारेमे एहि बेरक ज्ञात भेल हैत। आ सङ्गे सङ्गे महीना केना की केम्हर के पकड़ै छथि, पूर्णिमाके हिसाबसँ के पकड़ै छथि, अमावस्याके हिसाबसँ केना पकड़ल जाइ छै, संक्रान्तिके हिसाबसँ के पकड़ै छथि, यानि मुख्यतः 3 प्रकारसँ प्रचलन अइ अपन भारतवर्षमे, जाहिमे उत्तर भारतमे 2 तरीकासँ, पौर्णिमान्त आओर संक्रान्तिके हिसाबसँ। ओना संक्रान्ति तऽ पूरा देश भरिमे मानल जाइ छै संक्रान्तिवला, किएक तऽ कहबे केलहुँ जे जतेक पञ्चाङ्गमे जे मुहूर्त वगैरह सब निकलै छै, जतेक शुभ कार्य सब होइ छै ओ सब संक्रान्तिके हिसाबसँ निकलै छै। आगाँ अहिना किछु विशेष अहाँ सबके जे कॉमन जिज्ञासा रहैए ओहि जिज्ञासाके लऽ कऽ ओकर यथा अपना भरि ओकर समाधान लऽ कऽ फेर प्रस्तुत हैब। आशा करै छी जे अहाँ सबके ई नीक लागत। जे नीक लागए तऽ जे सुनी ओ सब शेयर सेहो करबै। जतेक शेयर करबै तऽ जतेक गोटा लग ई एकटा उपयोगी जानकारी छै ने, तऽ ई जतेक गोटा लग जानकारी जेतै तऽ ओकर पुण्यके लाभ अहूँके हैत, अहीँके माध्यमसँ, अहीं सभक माध्यमसँ जानकारी जेतै। तैँ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, यूट्यूब पर सब्सक्राइब करू, लोक सबके प्रेरित करू, पहुँचाउ सबके। जय मिथिला, जय मैथिली।